बाहरते छली बाहर बर्तन के तोहर बाप मत मरलै हा मे के मत आ नौकर छु घर में आइ गे एते मार रोज तोरा मारै छियो रोज मारै छियो आ ने मरै छी ने हेजा में जाइ छी ने टुनकी में जाइ छी आ गै तोरा हानि नहि होइ छौ गारि मारि दै छियौ तऽ आ कम से कम मूस के दवाई मिलैत रहै छै दोकान दौरी में कीन कऽ लऽ अइहे बुझलिही आ खा लिहा मरि जइहे कतौ जाकऽ हम कथी ला खा जाए हम कुकुरन के लिए से खा के मर जाइए दैया के दैया गे सौतीन के बेटी सौतीन के बेटी के लोल के तबे लोल के तबे लोल कर के चीर देबो ने चीर देबो चीर देबो लोल पकड़ हैं गलबा जनिया गे गलबा जनिया गे मैं तो मरलो हैं गला टीवी दर के टाटी पर हेजा पर गलो हैं? ये लोक के देखै छियै ते के भूत पकड़ै छै प्रेत पकड़ै छै चोरा दाबै छै आ आ तोरा कोइ ने मोचरि के लऽ जाइ छौ तोहर माय जैतौ धोछिया मरलाही आँय भैबा कटनी ओहो ने मोचरि के लऽ जाइ छै एते दुख दै छियै तैयो ने हैं कोन हमर माय पापी छै जे हमरा मचोड़ के लऽ जेतै पापी नहि तऽ तू छिन तू छिन ला ससारि दै छै ला ला ससारि दै छै सत बारती के बेटी गे सत बारती के बेटी हैं पापी नहि छै हमार माय तऽ ई नहि छै हमर बर्तन अखने हम करे के पिछड़ा देबो जा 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 बाबू गे देखियो देखियो सब दाइ। बर्तन गिर गेलै हैं की भेल किया करै छी गिर गेलै एक सए बेर कहै छियै जे बाबू गे नहि तू कुछ कर आँय हम अपने घर के काम सबटा कऽ लेब आ तैयो ई बफारि काटने रहै छै कहै छै माय ला दाइ। बर्तन धो दै छै जा। की भेल आ बाबू देखी कतऽ चोट लागि गेलै की भेल कह ना हमरा की भेल बाबू आब इधर आ, इधर की भेल कोई मारलक तऽ कथी ला करै छी अहाँके तऽ ओहिना लगैया कि कोइ मारलक तऽ के छै धिया पुता चुप रहू हमरा पूछे दे अपना बेटी से तऽ पुछियौ ने अहाँके तऽ इएह लए हरदम लगै कि जेना अथी होइत रहै कोई मारलक नहीं गिर गेलही हाँ तऽ देख के नहि चल होई हो आँय एक तऽ नैन गो के छा कर ऊपर से देखबी ने कता कता रोड़ा पत्थर रखल ईटा ने ठेस लगा लै छै गिर जाइ छै एना में मुँह कान फुटि जेतौ तब कहैत आइ रहै बर्तन के धेने तू जाइ छी मजे ले रखलियै माजै लए अङ्गनामे अखनी झाड़ू मारलियै हन हाँ। कहलियै जाइ छियै बर्तन माजै लए तऽ कहलकै माय गे जा तू झाड़ू मारै छी ने ताला हम बर्तन धो दै छी बुझलियै आ कहिते छियै मना करिते छियै जे नहि जो नहि जो नहि जो आ तब बपहारि काटैत रहै छै काज करै देखियौ हम अहाँ से बियाह केलहुँ एहि दुआरे कि एकरा मायके सहारा मिले मायके साया मिले ताहि दुआरे हम अहाँ से बियाह केलहुँ नहि तऽ हम ओनाहिते रहिती ताहि दुआरे एकरा मायके कमी कहियो महसूस नहि होय देबै हमेशा मायके लाड़ प्यार दुलार हमेशा दैत रहबै बुझलियै ने पुछियौ ओकरेसँ जे कोनो चीजके हम दिक्कत हुअ दै छियै आँय अहाँके की लागैए कि जे सतमे छियै हम तऽ हमरा दरेग नहि छै आँय हमरा पास दिल नहि छै आँय बच्चासँ हम दुष्टहीन करबै बच्चा पर हम अत्याचार सेहे करबै कहै छी अहाँके। आँय? कहियो देखलियै एहि दुआरे कि लोक सब कहै छै कि सौतेली माय सौतेलिए माय होइ छै ताहि दुआरे एहन कऽ के अहाँ देखाउ कि सौतेली मायके नाम पर जे धब्बा लागल है से अहाँ अपन मायके दर्जा दियौ अपना माय से भी बढ़िके ज्यादे प्यार दुलार करियौ सुनू ने एहि सब लए अहाँ टेंशन नहि लिअ ठीक ने हमरो कोखिमे कोनो बाल बच्चा तऽ नहि छै जे ओहि लए एकरा प्यार कम भऽ जेतै एकरा खातिर तऽ देखै छियै हम अपना कोखिसँ बच्चा नहि पैदा कऽ रहल छी ताकि हमरा एकलौती बेटीके कोनो तरहके दिक्कत नहि दाइ आ, आँय? आ। कोई कुछ कहता तऽ हमरा कहिया की बुझली आ कोनो चीजके टेंशन ट्यूशन जाइ छी पढ़ै लए हाँ जाइ छी जइया बेटी के नहि ने मारै छियै हम ना सब चीज लए मानदान करै छियै ने अच्छा ठीक है लऽ जाओ लऽ जाओ एकरा रखियो अब रखियो कोनो चीज के दिक्कत ना दे- खाना पीना खिया दियो दूध ले उठा ले आधा लीटर के दूध रोटी खिया दियो हम आबै छी माय बाबू कतऽ गेलै ओन्ही दरवाजा पर शायद गेलखिन अच्छा ठीक है, हम आबै छी कनि माय बाबू से भेंट करब। ठीक छै, जा। बुढ़ा बुढ़ी से भी। चलो ता ए कहै ने छै चढ़ता हिरोल्ला पर हाँ गे एक सए दिन कहै छै तू सौतीन के बेटी छी और हम ओहोमे तोहर सतमे छियो तोरा जिंदगी में हम चैन से जिए देबो हम ओहिना हम तोरा देखै छी तऽ धऽ धऽ हमरा करे जमाइ फेकैया जाय फेकैया फेर कतौ मुनसा पाँच कट्ठा खेत बेचतै आ नहि तऽ कतौ बैंक बैलेंस में रुपैआ चोरा के रखने हेतै से तोरा बियाह करै लए अथी करतै जब तक तू एहि घर में रहबी ना तब तक तू हमरा सर पर तांडव करबी बुझलिही ताहि दुआरे तोरा इज्जत से कहै छियौ जे चलि जो हमरा घर से भागि जो चाहे मरि जो कतौ चलि जो आ नहि जेबही ना एक दिन तोरा ई हसर करबो ई हसर करबो जे कोइ ने कोइ ने हेतै ले बर्तन जो धोकरा जो लगा। आ खबरदार अगर कोनो बात चाहे बुढ़वा बुढ़िया के चाहे बाप के बतैली जे हम तोरा मारै छियो, एते दुख दै छियो, तकलीफ दै छियो, तऽ एहि दिन ने तोरा कंठ पर लऽ धऽ कऽ सीधे कर करा देबौ। जा। बाप रे बाप, माथा के हेंग कयने रहैया, हेंग कयने रहैया। खाइ छै पियै छै कोइ बात नहि, कपड़ा लत्ता दै छै कोइ बात नहि। हमरा तऽ दिन राति ई सोचि सोचि कऽ नींद उड़ल यऽ जे सौतीनके बेटी अगर एहि घरमे रहतै तऽ सबके लाडली छियै लाडली, आओर एकरा चक्करमे मर्दबा हमरा धियापुता नहि हुअ दैए ताकि एकरा दुख नहि पड़ि जाय। आओर जब तक ये घरमे जिन्दा रहतै तब तक नहि हमर कोनो इज्जत रहतै, ने हमर बाल बच्चा घरमे हेतै, आ न ही घरमे एगो रुपैआ पैसा ई बुढ़बा बुढ़िया नहि मुनसा रहऽ देतै। सब पोती लए ओरिया ओरिया धरतै, बेटी लए, ताकि ठाठ बाट माय मरल छै तऽ बियाह करबै। कोइ बात नहि, कोइ ने कोइ तऽ दिमाग हमरा लगबैए पड़तै सौतीन बेटी खातिर। तब एते गोरहा पाथलियै हम। आओर बचल अछि? नहि, भए गेलै। तऽ गोरहा नीक जकाँ पाथि लिअ आ डेली के जे सब दिन जे छै ने, हँ, आ सुखा सुखा कऽ जे छै गठुला घरमे कऽ धऽ देबै। कहलियै कि गठोला के अबरी टूटि गेल छै, सरियाबऽ पड़तै। हँ, जौन के गोरहा अबरी जोरगर छै। हँ, तऽ जौन के कहने छियै ने, की करबै? आँय, अपनो से करसी बोहि लए जेबऽ बान्हि कऽ, अपनो से ड्रेस उस बान्हबै के टाइम तऽ नहि हेतै? बान्हि देबै, बान्हि देबै, आब सकै छी? आँय बौआ, जे छै से एम्हरे ओम्हरेमे लागल रहै छै। हँ, देखी देखी, दुनू बुढ़वा बुढ़िया घर छोड़ि के एनहिये घुसियाल रहै है। अब घरमे तू छेबे करही, कनिया छेबे करे, बाँस काटली से बुच्ची दहिया छेबे करची करे, बान्है तऽ रहै कथी? छै। कनिया बुच्ची के देखै छै, दिन पर दिन देखै छै तबियत खराब रहै है, एकदम मनहुआयल रहै। हम तऽ काम काज पड़ै छै, तू दुनू दादा दादी छ तऽ ओकरा कनि से कब खेलेबह ना भुलेबह ना? रे बौआ, ई सब के करतौ? आ माय छेबे करे तऽ माय करिते छै, तऽ हम की करियै? आँय? माय माय ओकरा तऽ कोनो छै दुख बाबू दै छै। बुझै हँ। छियै, लेकिन तैयो सतबा मे सतबे माय होइए ना। सौतेली में अपन नहि, माय के दर्जा दऽ हे, बड़ सकैए? करै छै तब ने ओकरा छोड़ि कऽ आबै छै काम करै लए। रे, तऽ तू बियाह करऽ नहि चाहै छलाह आँय कि हम एहि बेटीके लऽ कऽ जे छै से हम जिन्दगी काटि लेब, बेटीके मुँह देखैत रहब, हँ, बेटीके पढ़ायब लिखायब, हँ, बड़का अफसर बनायब। आँय, ओतऽ कते कहलियौ, तखन जा कऽ बियाह केला हँ। आँय, कते चिकन कनिया भेटलैए। आँय, बेचारी बड़ इज्जत करैए, जे बात छै। नहि कहियो हँ। कहियो नहि दुख दै छै बच्चाके। हँ, कहियो दै बच्चाके छै? दुख देतै तऽ ओकरा हम छोड़ि देबै? आँय? अच्छा ठीक है, तऽ खाना पीना खेलही? अच्छा, नहि, हम आब सब जाइ जाइ छियै, छियै खा खेबै। लेबै ने। तऽ चल। हँ, चल। कहलियै चल। जे गोरहा कनि छलैए, कल ठोकि लेलकैए, कहलियै उल्टा पुल्टा। कहलियै कनि करची आर कहलियै छै कि हम से 2-4 दिन के लिए जेबै बाहर काज करे। हँ। बुझलह? तऽ कनि बुच्ची के ध्यान रखी, कोनो चीज के दिक्कत नहि होय, समय पर स्कूल लऽ जइहा, ट्यूशन लऽ जइहा सबके। मंगला, ओकर टेंशन नहि ले। कथी होइ छै ककर दादा दादी के पता पोती। तें ने तोरा कहै छियौ, तू बाहर हमेशा तू वाली पजरा तऽ लगा के, तू बनो आबै छै तऽ बनो में रखने रही पजरा लगा के। आब से आबऽ लगबै ने तऽ हँ। नहि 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 नहि, कहतै की कनिया, हम कोनो दुख दै छियै? ना ना जाइ छै। सेहो ने बात छै। हँ, हैं? ताहि दुआरे छोड़ि देलियै। कनियाके मोनमे कोनो तरहके शक नहि होइ जे हमरा सतमाय बुझि कऽ हमरा संगे एना करैए। अच्छा ठीक, ठीक है, चल चल। टेंशन खा के देखबै। चल, खाना पीना खा ले, चल चल, घर चल। की कहली ना? ठीके तू कहलही। हाँ, नहि नहि नहि, आब हमरा समझमे आबै छै। ओना तऽ आबै छलै पहिलियो, लेकिन तू जे एखन हमरा समझेली ने तऽ पूरे पूरे हमरा समझमे अयलै। हँ हँ, तें दुआरे मर्दाबा हमरा बच्चा नहि हुअ दै छै। तोरा पता छौ माय, जखनी हम धियापुताके नाम लै छियै आ कोनो तरहके बात कहबौ तऽ ई मर्दाबा हमरा की कहतौ? जब एगो बेटी एबे करत तऽ हम बच्चा लऽ कऽ की करबै? ओकरेमे खुश रह। हँ, ठीक तू कहले। नहियो नहि, हँ, सही बात छै। नहियो नहि तऽ 10 लाख रुपैआ तऽ ओहि छौरीमे खर्चा हेबे टा करतै। बगैर 10 लाख रुपैआसँ तऽ कोइ ओकरा उठेतै नहि। हँ गे माय, एतबे न, हमर सिया जे छौ बमपता मुनसा, ओहो रुपैआ जमा कऽ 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 छौरी लए धरै छै। आ बुढ़बा बुढ़ियाके जे वृद्धा पेंशन अबै छै से अलगे रखै छै। कहै छै पोतीके बियाहमे लगायब, पोतीके बियाहमे लगायब। आ बुढ़बा की कहै छलै पता छौ? कहै छलै कि जे अगर हमरा पोतीके नीक घर बर मिल जैतै तऽ 10 कट्ठा खेत बेचो कऽ हम खरका देबै। हमरा कोनो पोता छै कि दोसर पोती छै? आँय, हमर तऽ उएह भोगबैया छै। ठीक कहले माय तू। ए, तू कहला टेंशन लै छी? गे, तोरे बेटी ने हम छियौ। सौतीन बेटीके हम जिन्दा छोड़बै तब ने। ठीक छै, ठीक छै, रख। सही आइडिया हमर माय देलकै। अगर ई छौड़ियाके हम जिंदा छोड़ि दै छियै तऽ 10 कट्ठा खेत जाइसँ तऽ कोइ नहि रोकतै। आ 10 कट्ठा खेत तऽ खेत, मुनसा जे बैंक बैलेंस कऽ कऽ रखने छै, बुढ़बा मुनसा बुढ़िया मौगी जे रखने छै, साथे ओहो चलि जेतै। अगर एहि सौतीन बेटीके हम मर्डर कऽ देबै आ ई मरि जैतै तऽ सब रुपैआ पैसा आ सारा सम्पत्ति पर हमर राज और हमरा बेटा बेटीके राज हेतै। कोई बात नहीं। दाय, हाँ। धो लहो बर्तन? हाँ। बैठ, आबा, बैठ बैठ बैठ। कुछो नहीं कहबै हम अपना बेटी के। बच्चा हमर एते टहल करैत रहैया आ तैयो हम बेटी के मारैत रहै छी ना। आँय, आब ने हम बेटी के न गारि देबै न मारबै, किछो नहि करबै। इहे जग दुनिया में हमरा एके गो बेटी लुलु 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 करे वाली छै। आँय, हमरा को दोसर धिया पुता छै नहि ने छै। लाबऽ ढील हेतै छै ने ओकरा। बेटी के बाप रे बाप, देखता माथा में जट पड़ल छै। आँय, ने माथा में तेल लै छै, ने कुर लै छै, ने झाड़ै छै, ने किछु। दाइ गे, बनफूल के जे तेल छै घर में रखल, हाँ। से माथ में धऽ लीह। बेटी गे, कहलियै की से खाय पिए के मोन होइ छै? जे तू देबही सएह ने खेबै। कुछ खाय के चिकन चिकन मोन होइत हेतै ने? कपड़ा उपड़ा चिकन चिकन पेन्है के मोन होइत हेतै ने? तू बजऽ ने, बजऽ ने, तोरा पप्पा के हम कहबौ, बुझलहो? आ सब कुछ आनि कऽ देतै। अरे आइ के बाद हमरा बेटी के दुख दूर भऽ गेलै, आब सुख के समय अयतै। धो छी कहीं के गे सतनी ने मितनी आ गतनी ने अपने सौतिन के बाल बच्चा कहूँ कखनो अपन भेलै। आइ सारा खेल खत्म। दैया के दैया, मारि तऽ देलियै, लेकिन एकरा कोई बात नहीं, कोई बात नहीं। जाइ छियै हेल हेल कऽ पहिले खादि कोरि आबै छी, खादि कोरि आबै छी, तकर बाद एकरा बादमे हम मुँह हमरा पकड़े काल कनटा खसि गेल आब हमरा सिरसँ। की बुढ़वा बुढ़िया जानतै, मुनसा जानतै, कनि गारि मारि हेतै। तऽ जाइ छियै पहिले लऽ आबै लए, लऽ आबै लए जाइ छियै तऽ धरा जेबै। बाप रे बाप, खादि तऽ कोरि लेलियै, कोइ बात नहि। लहासोके दफना दै छी, कोइ चीजके ठेकाना निशानी नहि छोड़बै एको। खा खा कऽ, खा खा कऽ कुबना बनल, कुबना। कोइ नहि छै, कोइ नहि छै। ले ले, आब छुटकारा मिल गेल हमरो। बाप रे बाप, माथा के दर्द, माथा के दर्द। हाँ, धछिया के बेटी जो आब दुनू माय बेटी घेट में घेट घेट के भेंट करत रही आ बतियाइत रही। गै सौती, अपना तऽ चलि गेली टी बिदोरि कऽ, आ सौतिन के जे छोड़ि कऽ गेली रहए तऽ आइ भेज देलियौ हम, लऽ जइहे जतऽ हबही ततऽ। बाप रे बाप, मुनसा रुपैआ जर करैया बेटी लए रुपैआ। झपा तऽ गेलै, छोड़ि दै छी, पूरा नहि झपा, रह दै छियै, कोइ बुझबो नहि करतै। हाँ, कते खाता खती छी, कियाकि बेसी लेट अगर हमरा भऽ जेतै, बुढ़वा या बुढ़िया या मनसा अगर अङ्गना चलि जेतै तऽ कहतै कतऽ गेल रहै, कतऽ गेल रहै, निकलल। आब अरे बौआ। हाँ बाबू। तऽ तू बाहर चलिए जेबही? जेब ने, 3-4 दिन खातिर जेबै। कन दियौ बाबू आरके खाना दियौ, माय आरके पटिया ल, पटिया नहि छै, दियौ ने पटिया। चौकिए पर खा लेबै। दाइ कतऽ गेलै दाइ? कतऽ चुनमुनिया। छै गे? चुनमुनिया। कल के जाइ छियै दादी के दैया, खोजै लए। कहाँ गेलै हमरा आर लग गोरा दादी। चलियो ना जरना लग। हमरे पूछे छलै माय गे दादी कतऽ गेलै, दादी कतऽ गेलै? हम कहलियै कि से दलान पर छै, हम जाइ छी दादी लग। अखने तऽ हमसब दूरे पर से एलियै, दलान पर से, तऽ कतऽ छलै ओ? तऽ नहि हमरा हमरा रास्तो में भेटल ने बाबू हो कतौ नहि हमरा तऽ देखलियै नहि भेटल हँ फेर नहीं पता तब है अपना आप लग काटतियै ने जतियै ने कखन निकललै कखन बड़ी काल निकल देखिए बड़ी काल निकललै तऽ तू एको बेर रहक हमरा पूछै लए जे अङ्गनामे नहि एलियै हमसब तऽ देखिए हम कहलिए मम्मी बाबा लगन हेतै तऽ हम की कोना गेलै रे रूपा ई कतऽ चलि गेलै आँय ई घर छोड़ि के तऽ छौड़ी कतौ नहि जाइ छलै कल अब की करबहक आइयो आँय तऽ दलान पर नहीं छै बुच्ची दलान पर रहतै तब ने दलान पर रहतै अच्छा कोना बाहर भए गेलै तऽ बच्चाके पीठी पर लोक अनजाने पड़ै छै जे कोना गेला देखियौ हम तऽ नहि गेलियै कहलकै जाइ छी मामा बाबा लग ताहि दुआरे देखियौ को ने तऽ खोजियौ ने कतऽ गेलै अच्छा ठीक है बाबू चल तऽ देखै छी कहीं टोल पड़ोस अपन नियो निकाल चल तऽ मैं खोज के आबै छी चल तऽ चल तऽ चल खोज के आबै छी दैया के दैया आब एकरा आरके छौरी ला टेंशन हुअ लगलै आ नहीं मिलतै तऽ कहीं बात आगे नहीं बढ़ि जाए हमरा तऽ डर होइए लेकिन जे भऽ जाए पोल तऽ हम हरगिज नहीं खोलबै चुनमुनिया बौआ रे कहाँ ये चुनमुनिया कतऽ चलि गेलै अपन दैया चुनमुनिया छै गे रे बौआ कतौ नजर में आबे है कतऽ गेलै बाबू दाइ गे आब हमरा लगैया कि हम ओ दादी कतौ बोलै छियौ बौरा गेलो पुलिस के हम फोन कऽ देलियो बाबू बिना तोरा से पूछने कोना कए देलक हमरा तऽ हमरा मौगी पर शक भऽ रहल है मोगी एहि दुआरे कि सौतेली में है हमरा बुझत उहे उहे तऽ कनि काज अनहोनी नहि कऽ देलकै कतौ ने पता लगलै ओ आखिर कतऽ ओकरा से मान निकल गेलै कि धरती खा गेलै रे बौआ जानती दिन आ दिन करनाथ हाँ सुना ने हमरा पता ने हम कए बेटी देलकै खातिर रे हम बियाह केली हम बियाह नहि करती कर अच्छा रुक ना पुलिस के कहि देलियै जे हाँ पूछलक तऽ सारा बात हुनका हम बतेलियै है पुलिस बाबूके तऽ कहलकै कि अच्छा हम आ रहे हैं आया तऽ पुलिसे के खोजल रह सारा बात कहि देने छह ना हाँ अपना आरके कतौ ने भेटै अरे छै बौआ तोरा कनिया पर शक होइ छौ हमरा ओकरे पर शक भऽ रहल है। चल चल ना पुलिस के कंप्लेंट कऽ देला तू आबिते होती माय गे जेना जेना तू कहली ना ओहिना ओहिना कऽ देलियै हँ मारि देलियै मारि कऽ खाइत खून कऽ गाड़िओ देलियै हँ लेकिन हमरा बहुते दिल घबराइ छौ दिल घबराइ छौ हमरा बहुते माय जानै छी एगो बात बुढ़बा बुढ़िया हमर घरवला ने सौंसे तकने फिरै छै छौड़ीके हा कहीं केनियो शक अगर हमरा पर आबि जेतै तऽ पता नहि की हेतै नहि हेतै हमरा हो राखा अरे हेतै की हेतै की अगर हमर बेटी नहीं मिलतै तऽ थाना पुलिस कोर्ट कचहरी सब हम ठेका देबै की भेलै? पुलिस में कंप्लेन हम कऽ देने छियै हमर बेटी नहीं मिले कतौ नहीं भगवान कतौ ने हमर देखो अखनो हम कहै छी सही सही बता दिअ हमर बेटी के की केली कहाँ देने छी कनिया ओ अगर ओकरा किछु केलहक हँ तऽ तू कहि दह बुझलह तखन तो हमरा घरके इज्जत छौ हमसब कहुना बातके अपनेमे झाँपि पोति लेबै बुझलह ने ओना हम बुझै छियै तू नहि किछु केने हेबह लेकिन तैयो हमरा होइ छै ने कि कोनो चीज हरा जाइ छै तऽ धन आ धर्म दुनू जाइ छै बाबू सच लोग कहलके सत में अगर गर्दनो काटि कऽ सत धिया पुताके दऽ देतै ने तऽ सत माइए कहैते आइ तक हम ई नहि समझलियै कि जे ओ हमर अपन बच्चा नहि छै आइ ओकरा खातिर हम अपना कोखिसँ बेटा बेटी पैदा नहि केलियै ताकि ओकर प्यार कमि जेतै ओकर सुख चैन कमि जेतै आब हमरे ऊपर सब लांछन लगबै छथिन अच्छा ठीक बाबू छै कोई बात नहीं पुलिस में कंप्लेन हाँ, कऽ दै हाँ। छै ने पुलिस प्रशासन अपने खोज लेतै खोजि लेतै। हमर बेटी कतौ गेल होतै ओकरा दुनिया के लग तऽ- कोनो कोना में गेल होतै हँ, ओकरा लग तऽ तेहन तेहन कुत्ता सब रहै छै ने हँ कि ओ कतऽ जाय भेलै आ ने, ओ खोजि कऽ निकालि लेतै चुनमुनिया कतऽ चलि गेली गे बाबू सुनिए पुलिस बाबू सर सर हमर बेटी क्या ये आपका ही बेटी हाँ, है सर हमरे बेटी ये देखिए की भेल एकरा कतऽ छलै हमर बेटी की भेल एकरा सर की भेल एकरा गे माय गे माय हमर बेटी के की भेल हटिए यहाँ से सर की भेल किसी ने इसको मार के और जो जंगल है ना हाँ इस जंगल में इसको दफना रखा था हम खोजते खोजते जब जंगल से गुजर रहे थे ना हाँ। तो बहुत सारे कुत्ते थे वहाँ पे भौंक रहे थे और एक कुत्ता खुद के घूम रहा था हाँ। तो वहाँ पर हम जाकर पहुँचे तो ये बच्चे को ना ये कपड़ा दिख रहा था वहाँ से हटा के देखे ये बच्चे हैं आखिर के मारलक हमरा बेटी के आखिर हमरा बच्चा के के मारलक सर जरूर कोई तो सर। मार देने हते अब अहाँ छानबीन करियौ, बुझलियै? हमरा सब तऽ बच्चा खोजऽ में लागल छलहुँ हँ, बच्चा हरेलै तऽ कैसे? छानबीन करेंगे। ऐसे ही कानून का हाथ लंबा नहीं होता है। मुजरिम गुनाह करके कुछ भी करके और कहेगा कि मैं बेगुनाह हूँ, मैंने कुछ नहीं किया है, तो उसकी भूल है। उसको पता नहीं कि कानून के हाथ बहुत लंबे होते हैं, कितना भी तह में चले जाए उसको पकड़ के ही रहता है। अरे क्या गप्पा रही है रे मंगला रे। सुनिए था, मैं आपसे कुछ पूछना चाहता हूँ। आपके पापा जी ने बोले थे कि आपको दूसरी शादी हुआ है, क्या सच है? ई सौतेली में है हमर बेटी के। बस क्या आपके सामने में या आपके पीछे इसको कुछ तरीका से मारता पीटती थी या ऐसे कुछ? सर हम आइ तक तो नहीं देख रही, लेकिन हमर बेटी हमेशा डरल रहे चले। ओ हमरा से कुछ क्या? नहीं कहे चले। डरी हुई थी, रहती थी, सहमी रहती थी ना डर के हाँ, मारे। सर। बस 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 बस, अब ज़्यादा आगे करने का कुछ नहीं है। माता जी कहीं हटिए तो, माता जी इधर आइए तो। ए, उठो, ए, उठो, इधर आओ, इधर आओ। तुमने ही ना मारा बच्चे को? नहीं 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 सर, हम नहीं, नहीं, तुम नहीं मारा ना, तुम नहीं मारा है। कौन मार सकता है बच्चे को इतना बुरा? अरे बता जल्दी, बता जल्दी, बताओ बताओ बताओ। अभी तो कुछ नहीं मार लगा, अभी और बाकी है। बता बता बता, हाँ बता बता, तुमने ही मारा है ना? तुमने बता, तुमने ही मारा है ना? सुने हो क्या? जोर से बोल, जोर से बोल, बोल जोर से। की काल्हि तू मरली हमरा बेटी के? तू हमरा बेटी के बोल, मारि दे, हमरा बेटी के बोल, हमरा बेटी के मारले हैं? आइ लेकिन साबित कऽ देलक कि सौतेली में हमेशा सौतेलिए होइ है, कहियो पर मैं के दर्जा नहीं दे सकै। आखिर की बिगाड़लक ई मासूम बच्चा, की बिगाड़लक तोरा जे सर के राखा मारल के पूछियो तो, ए, इधर आओ। पूछियो। तुमको, तुम औरत की, औरत के नाम पे कलंक हो। तुमको जैसा माँ के नाम के दलित नाम की चीज नहीं है। ये मासूम तुम्हारे क्या बिगाड़ा? क्या, क्या बिगाड़ा? क्या बिगाड़ा मासूम? क्यों मार दी उसको? हाँ? एकरा एहि दुआरे मार लिए ताकि एकरा वजह से हमरा अपना कोख से बच्चा पैदा नहीं कर दे छलै हमर घर वाला। एकरा खुशी के खातिर, एकरा खुशी के खातिर बैंक बैलेंस बुढ़वा बुढ़िया हमर घर वाला करे छलै। बल्कि हमर टेंशन नहीं रहे, हमेशा जकरा देखी तकरा एकर टेंशन रहे। वही दुआरे हम मारि देलियै एकरा, ताकि ये घर में सिर्फ और सिर्फ हम और हमर बच्चा रह सके। कथी खिया के जो मारल? बच्चा अभी दुनिया में आया नहीं, पहले तो तुम उसके बारे में सोच ले ही। हाँ, और जो बच्चा प्रेजेंट सामने है उसको तुमने जान ले ली। इधर आ, इधर आ। सर ई तऽ कते दिन के मेहमान छलै, 17-18 बरस होइते एकर बियाह शादी कऽ देतै, हमर सासुर चलि जैते। एकरा से की दुश्मनी छलै सर? एकरा लऽ जा पकड़ि कऽ। तूने क्या एक जगह हत्या पकड़ नहीं निकल की। निकल तू हमरा घर से, लऽ जा सर एकरा पकड़ि कऽ। चल थाने में ई हमरा तुझे घर में रहै के लायक नहीं, चल। रहै के लायक नहीं, चल जो। बाबू तोरा कहै छलियै ना कि हम बियाह नहीं करब, अपन माय के दर्जा कहियो सौतेली में नहीं दऽ सके बाबू। आइ तोरा सबके चक्कर में हमर बेटी के जान चल गेलै। रे बौआ, हम तो देखिए बच्ची के सरा के तेरे बाबू हमरे सब मैं तू एकरा सबके छी, तू सब मरि गेली, मैं तू सब मर गेली एकरा। बाबू रे, हम विश्वास केने रहियै हमर पुतोहु सुख नहि देतै। मैं अपन माय के दर्जा कहियो सतवा में नहीं दऽ सकै, कहियो नहीं दऽ सकै। आइ तोरा दुनू के चक्कर जबरदस्ती बियाह करेला हमर बेटी के जान चलि गेलै। आइ एकरे सहारे हम जिंदा चली, आब ई मरि गेलै तऽ आब जी के की जानतियै करबै? तऽ हम गेलियै संगमे के पति के ने ने देलियै। हम ज्ञान गेलियै मारि दे, ओकरा पर विश्वास केने रहियै ने। माय के लऽ जाउ घर में। दर्शक बंधु, कते बिस्कुट दूध खिएलियै गे। अहाँ सब की देख रहल छी? ई जरूर एकटा नाटक हम सब केलहुँ हँ अहाँ सबके आँखि खोलऽ के लेल। जे किछु एखन अपने सब देखलियै यऽ, जँ अहूँके परिवारमे कोनो सौतेली धिया पुता हुए, सौतेला बेटा हुए, सौतेली बेटी हुए, आ ओकर बाप दोसर बियाह कऽ लेने होइ, तऽ सबसँ निवेदन एकेटा अछि, ओकरा अपन संतान जकाँ जे बुझबै ने तऽ अन्तिम समयमे वएह टा काज देत। किएकि इतिहास गवाह छै कि कोखिसँ जन्मल जते माय बापके नहि करै छै, जकरा सौतेला धियापुता कहै छियै, सतवा कहै छियै, ओ अन्तिम समयमे माय बापके सेवा करै छै, बुढ़ापाके सहारा बनै छै आ मरऽके बाद ओकर अन्तिम संस्कार धूमधामसँ करै छै, ताकि ओ माय बापके जे छै आत्मा नहि भटकै। ताहि लऽ कऽ जे गलती हमर पुतोहु केलकै ओहन गलती अहाँ सब नहि करब, ओहन गलती अहाँ सब नहि करब।